रे छोरा छे रे, रे छोरा, रे कहाँ छे रे, कहाँ गेल रे? रे ईटा ककर गिर रहल छै? हम गिरबै छै ईटा। अच्छा, तो तू जर जमीन बेच के तू ईटा गिरेबे? हाँ। घर बनबे तऽ घर घर के अंदर पूरा करबे। उतर, पूरे उतर। से तो हम थोड़ा ई किनो ना हटबो, किनो ना हटबो। जर जमीन बेच के तू ईटा गिरेबे अखन त हमरा की बुझै छी भाई, की बुझै छी? मारि देबो तोरा आइ, मारि देबो। कोई ने बाप भैया। भैया के भैया, हमर साके बुढ़वा मार देलक करिया। साके मार देबे, हमर साके मार दे। मार मार देबे, छोड़बै नहि है आब। कथि लगला? कथि हमर साके मार आई की तू बंदर खसुआ टुनकी वाला। आ खेती बाड़ी सँ उपजै छै अन्न धान लक्ष्मी हो, खेती बाड़ी सँ उपजै छै अन्न धान लक्ष्मी। अन्न धान लक्ष्मी घर तू या, कंगाली सब बाहर जा। अन्न धान लक्ष्मी घर तू या, कंगाली सब बाहर जा। हे खेती बाड़ी सँ उपजै छै अन्न धान लक्ष्मी हो, खेती बाड़ी सँ उपजै छै अन्न धान लक्ष्मी। आइ काल्हि के लोग सब रेडीमेड भऽ गेल जाइया, छठ सिन दोकान में रेडीमेड सामान पॉकेट वाला लऽ आबैया आ चाहे लहिया में चढ़ा दिया, टप सिन खाली। आँय रे बुढ़बा, अखन तो खेती पथारी में तऽ लक्ष्मी विराजै छै, लक्ष्मी। आँय अरे, धान के जे 1 बीघा कऽ लियौ खेती तऽ बढ़िया जकाँ सालो भरि बैठ के खायब। आँय, खेती पथारी में कथी नहि उपजै छै, कथी नहि उपजै छै? अरे धान उपजबे करै छै, दालि दलहन उपजबे करै छै। अरे मड़ुआ उपजा लिअ, मकई उपजा लिअ, गहूँम उपजा लिअ आ धान के यहाँ साल भरि बैठ के खायब। आँय, आ से नहि लोक सब बुझै छै। ततेक बुड़बक भऽ गेलै, ततेक बुड़बक भऽ गेलै, कोइ नहि खेती पथारी करै लए चाहै छै। आइ हमरे देखियौ, 4 बजे भोरसँ माथा उखाड़ि रहल छी, धानवला खेतमे कमठौनी कऽ रहल छी आ हमरा एखनो पता यऽ हमर बेटा पुतहु अखन तक सुतले हैत, सुतले हैत। ई मनुष्य के ने कुटकटा मशीन जका खुखिया रहल है, क्या बुझता? हाँ के चैन से सुतू ना है, मुंह बंद के सुतू ना। अपना फोफिया के फोफ काटि रहल या सुति रहल चैन से, हमरा सुतऽ नहीं दे है। ए फोफ नहीं काटे के। जाओ। सुतैयो नहि दैया, सुतैयो नहि दैया, चैन से सुतैयो नहि दैया। बाप रो बाप। अहाँ चैन से सुतल छै तऽ कल फोफ काटै छी। सुतैयो नहि आ दैया। हमरा नीनो नहि होइया। चुपचाप शांत भऽ कऽ सुतू। अपने केना काटै छियै फोप अपने, दोसर के कहै छै फोप काटै छै फोप। बाप रे बाप, लागै छै मशीन चलै छै तना फोप काटै छै आ दोसर के खिसियाबैत रह। भोर भऽ गेलै, उठू ने। कह दिए। भोर भऽ गेलै, काम धाम नहि छै? भोर भऽ गेलै तऽ की करबै? उठि कऽ हम जेबै पानि डेंगबै लए? आँय, सुतू कनी काल और हमरो सुतऽ दिअ। हमरा नहि एखन काम धाम करैके मन करे। सुतू एकदम भरि फोप काटि काटि के हमरा सुतऽ नहि दैया। उठायब नहि एखन से, चैन से हमरा सुतऽ दू। हाँ। हाँ, सुतल रह तू सब, सुतल रह। लोग कहाँ से कहाँ गेल उठ के। हाँ आ ई सबके देखक ना ममर खा जे तेज के नहीं अखन तक सुतले छै। हाँ यहो दैबा, हो दैबा, हो एकर से के संसार केना चलते से नहीं जाए। हाँ कन्या छी ये ये कनिया ये रे छोरा रे उठला रे ये जा ये कनिया छी अरे उठो अरे उठ गेलै बाप गेलै। मैं गई मैं बाबू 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 जी एलखिन कह दिया कि ई मनसा कही के तोरा केना सुतरल है गरी हम। अहाँ हमरा पकड़ के सुतल छलै, हम कखन सुतल? हे अहाँ से हमरा पकड़ के सुतल। फेर हमर नाम लगबै छी। अहाँ से सुतल हमरा पकड़ के। हम कखन अहाँके कहै छी? चुपचाप रहू। आ गुदुर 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 कर दुनू घरे में। चुप रहू अहाँ। कर गुदुर गुदुर। अहाँ ने बाप रे बाप। आ आ एलै सुबह के लगना माँ सुबे सुबे, एलै सुबह के लगना माँ सुबे हे सुबे, इंदरासन सुबे मामर खा देवी सुबे, एलै सुबह के लगना माँ सुबे हे सुबे, एलै सुबह। मारबा डंटा सजाम एके डंटा में हम सबके बखलो। कहाँ के लोग कहाँ गेल अखन तक तो आज के ममर खेते नहीं चलाओ हैं? ममर खेते नहीं चल रहा। केते केते बुढ़बा तमसियाल है कि आय अब की होतै लगे है 10 गो बात बढ़िया जगह सुनबै अब। कोनो काम काज तो आज के सुन सुझाय नहीं दे नहीं सुझाय दे हैं? जयनगर से गाड़ी जे खुलल है उस समस्तीपुर पार भ का मुजफ्फरपुर पहुंचे वाला है आ से तू आते काते रह गेल अखन तक हैं? अरे तोरा के केना दिन दुनिया करतो केना करतो अन्ना जे सुतल अभी हैं? बाप रे बाप बेचित्र हाल छौ तोरा दुनू के बेचित्र। हाँ हाँ केहन छी केहन छी। हाँ हाँ आसी बासी एक अंगना घर के रखने छी। अरे औरत के काम छै 3 बजे भोरे उठ कऽ अंगना घर बहारि कऽ आ रखला ताकि मर्द पुरुष उठतै तऽ बासी अंगना में प्यार नहीं रखतै। अस्य यहाँ के एको रति इएह कन ज्ञान संस्कार नाम के ही अथी छै। संस्कार एको रति छेबे नहि छै छेबे नहि छै संस्कार। जेहने गांव के नाम उर्रा तेहने ही अपने। बाबूजी उर्रा नहीं उघरा। अरे उघरा रह चाहिए उर्रा रहे बात तो बराबरे भेलै ना। केना बात बराबरे भेलै बात करै छथिन ये। ओते किया खिसियाइ छथिन कनि सुति रहल तऽ की भऽ गेलै। बात आइ हमरा देखू 4 बजे भोर उठलहुँ आ गेलहुँ 2 कट्ठा खेती कमठौनी कऽ के एलहुँ। आइ आइ तोरा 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 तऽ मन होइया गदगदा गदगदा दू लेकिन हमरा अपने हानि भऽ जाइया हमरा अपने हानि भऽ जाइया केना तोरा बहू के सामने मारियौ। तू आब छोट नहीं रहले। बाप रे बाप बाबू, तू जे तू चाह तू जे चाहै छी दोकान से लऽ कऽ पॉकेट वाला रेडीमेड सामान आनि कऽ आ सज बहू के आनि कऽ दियै आ कधा के हमरा दए टपसिन हम गिल जाउ। हैं? से जे चाहै बुढ़बा छी। बजै छै छमर छमर लट लट। से जे चाहै छी से कहियो भऽ सकै है? हैं? 100 ग्राम 200 ग्राम से किए तोरे कते दिन तू दिन खेबी? हैं? अपन लोग खेती पथारी करैया ताकि सालो भरि बैठ के खायब आ से होइए तोरा सबके। बाबू तू न करबह तोरी बाई ई देखो नहीं था तोर बाप के नौकर तोर बाप के नौकर रे रे हम कते दिन तोरा कह धऽ के दियौ कते दिन हैं? जब तक शरीर में हुब्बा आया तब तक हम तोरा कह धऽ के दै छियौ खेती पथारी में उपजा दै छियौ अन्न सब। हैं? आ जब हमर शरीर गिरत तब करैत रहिया तब झकिया माथा पर हाथ धऽ के। बाप रे बाप रे आब के मुँह ताकै छै टुकुर टुकुर गेला कि नहि मर मैदान गेला कि नहि कि घरे में झाड़ा फिरबे फिर ले आ ई जे हाय अहाँ जब मुँह ताकै छै टुकुर टुकुर जब से ने बर्तन बासन मिजे ले। बर्तन बासन मिजे के है ओ सपना में हम लग चले मिज लेने छियै जाइ छी किया तऽ खिसिया छथिन कतम साइ किया छथिन जाइ छियै ना बात करै केना छथिन। केना बात करैया हमरा छमाइ के दिन श्याम भागल छमाइ के काहे नहि हमरा पता में गैर ताखे पर ताखे पर। हाँ? एते बेर तक लोग सुतल रहतै एते बेर तक सुतल रहतै एना में केना संसार एकरा सबके करतै से नहि जाय। भोर उठू तऽ ई बर्तन घिसू राति में सुतू तऽ सुतऽ से पहिले ई बर्तन घिसू राति दिन बस हमरा लग एतबे काम छै बर्तन घिसू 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 मौगी मेहर के खाली दिन राति इएह काम छै तैयो मर्दवा सब नाम दस नहि लै है कि मौगी एते काम करे है। आई जाओ गई गई पेट आ ई मर्द बज गेलै भीतर, देखै छै भीतरे में जब बैठल है। अयो यो निकलो न याओ ऐसे या गई मनसा कहीं के नहीं तन। अयो बाप के आलू के तऽ पीटै छियै। बाप रे बाप, कनका किया नहि तने कनका देलक हँ। अंदर में की करै छलियै हम अपरा? भोज खाय ला गेल छलियै कि लैट्रिन करे ला गेल छलियै? कोनो लड़का वाला झगड़ा फिर छलियै हम बाहर। देखियौ हमरा जाइ, हमरा जाय दिअ पहिले। ई छोड़ दे। बाप रे बाप, नाके पर पड़ता मौगी निकल जेता पहिले, मारबै ने तऽ मारि तो पता चलतै एकरा। बाप रे बाप। अहाँ यो यो कल कल बर्तन माज लिअ। हँ, अहाँ पर काबी जाउ। बर्तन माज लू ने अहाँ तऽ। हम नहि माजब से कहि दै छी, अहाँके काम या मजनाइ। बाप रे बाप, हमरो अहाँ दैये। की करू, एहिके करैए पड़त हमरा। ई देखहक रे बनमानुस रे, रे बंसकुलहार रे, तू जे बर्तन माजि रहल छी, तोहर कनिया कहाँ गेलौ? कनिया गेलै लैट्रिन गेलै। बाप रे। जाओ कल पार्लर का गेबे नहीं के लिए हम बाबूजी। बाप रे बाप, लाजो नहि होइए, ओनाहिते आबि जाइ छी। श्री कृष्ण हरे राम हरे राम सीताराम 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 सतनाम सतनाम श्यामो सतनाम श्यामो। बाप रे, हे भगवान, हे भगवान, ई सब देखे से पहिले किया ने हमरा उठा लेला? कथी उठबै के छै? सर मारबो तेहन लाठी, सबटा कुन्हा तोरा पर झाड़ि देबो हम। हैया कनि पानि लऽ के आउ ना, अखन से हम अतऽ छी, पानि लऽ के जल्दी आउ। अहाँके पाप बनतै पाइ। नहीं नहीं, अहाँके बाबूजी अंतिम पानि कहियो ना हुनका आबि देतै। बाप रे रे, ओए ओए, तोहर बहुत झाड़ा फिर तो पानि लऽ कऽ हम जइयौ, इएह दुआरे हम एतऽ बैसल छी। एहिसँ पर जा जाइ जाइ हमरा तऽ। बाप रे, मौगी के बजै के ठीक नहि ये, किछु से किछु बजै। बाप रे, एहन नहि देखलू, पानिओ लऽ के नहि जाइए, एते नहि ध्यान रहै छै, एनाहिते निकलि गेल अपन। की वाला सारा दुआ कोनो काम काज नहीं करे है, गजर गजर खाई है। आ, सुबह शाम कोठरिया जाइ छी। कथी ला मारै छै? कथी ला मारै छियन आँय? खाली खाई उठिन आ कोनो काम धंधा नहीं करथिन आँय? कथी ला की मारै काम छियन? धंधा करू, की काम धंधा? अब हमरा देह में कुब्बा या जाहि समय में कुब्बा चल ओहि समय में कटै चली। केना जाइ छलखिन पहिले रेक पॉइंट पर सीमेंट उठावेला, आब बज्जर खसि गेलन, लकवा धऽ लेलकन देह में आँय? कनिया, अब हमरा देह में ताकत नहीं है, उम्र बीत गेल, अब तो हम 5 किलो 10 किलो नहीं उठा ताकत नहीं छन तऽ घर में हम नहीं रहे देबन। जाथिन रहथिन ओनिया, मरथिन जाथिन, बुझलखिन ना? हम नहीं बेगर पाई कौड़ी के खाय ला देबन हिनका। ए, हमर साई कमा कमा के खाली एकरा केहन खिला बात पेट कहै में छी कछ रोग मन रोग कऽ दे। कतऽ जेबै हम अपना बुढ़ौरा घर नहि छोड़ि तऽ। के? ला, लगल। जा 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 जा, हे हे हे, निकल घर, निकल घर। हाय कन्या, एना किया ससुर के मारि रहल छियै? हाय हाय, एना किया मारि रहल छियै? आइ तरीका अहाँ अपना बाप के घसटने हेबै एना कऽ। हमर बाप एकरा नहीं नहीं करे है। हमर बाप हमरा सबके कमा खटा के दै छलै आ ई घर में गजर गजर खैतै, काम काज कुछो नहीं करतै आँय? बात करैया जेनाहिते अपना बाप माय के बाप माय कहै छियै, तेनाहिते एगो सास सासुरोमे होइ छै। सासु ससुर जे होइ छै, बापे दाखिल होइ छै, माइए दाखिल होइ छै, आ तकरा जे एना करबै, एनामे केना रहब? आहाहाहा, ज्यादा माया लगै है ना तऽ अपना हियाँ ले जाउथ, बुझलखिन ना? है अपना हियाँ, अपना हियाँ जे कहै छियै, कथी छियै? हैं, हमरा कमा के देने छल अहाँके ससुर? हमरा कमा अहाँके अरेज के कोठा बिल्डिंग पिटा देने छल हैं? कि जते दिन बेचारा के हिया देह में कुबा छलै, जते दिन कमेलै खटेलै, बेचारा ओ केंच के महल पिटा देलक, आ तकर बाद पंचायती बेचारा करेला तऽ इहे एलखिन हन ना, दोसर कोई तऽ नहीं एल है पंचायती करेला आँय? है के केकरा नहि कहै छै, के केकरा नहि कहै छै? हैं? एहिके मतलब कि हम पंचायती कर अयलहुँ बात हमरा घर में पंचायती नहीं करथिन, समझलखिन ना? बुझा बुझा के हमरा पर जे मुँह ऐठ के भागल हन। मनसुखा भाई, हो मनसुखा भाई, की की तोरा देख रहल छियै? आँय? लाल भाई, भोरे का साँझ का जखनी मन चाहे तखनी खोलना लगे खोलियाबत रहे हमरा मारैया। ठीक करैया। आहे कहियो अब हमरा कमा के उमर ये आय कहियो आज देखे चलिए कि जैसे समय में उम्र चले तो वैसे में एक पैर में कटे चलिए 50-50 किलो के बोरा उठा ले चलिए, अब तो 5 किलो उठ पे आफत है। आय बाढ़ बढ़ जाइ छला, सीट उठै छला आ लोक के दूरे दरवाजे जा जाके खिदांस करै छला, दोसर के निन्ना खिस्सा करै छला दोसर के। आँय, फलामा ये ना है, चिलामा ये ना है, वो ना है। ओ, कखनो नहि ककरो खिस्सा करी, निन्ना खिस्सा कखनो नहि करी। आँय, केकरो खिदांस नहि करी। आइ देख लेलक ना, आइ तोरा साथे की घटना घटल। आँय, अरे सब दिन लग के तू दूसला, अब करबा के कर बुराई। ओ, सब दिन दूसरे के तू बुराई करे छला। अरे सब दिन लोग के तू दूसला, अब करबा के कर बुराई। आ तोरे पुतौआ तोरे घर में दिल का बैंड बजाए, अब की करबा हो हो मनसुखा भाई। आ तोरे पुतौआ दिल का बैंड बजाए। तो मनसुखा भाई सब करम के फल छे, जेने करम केलहक तेने फल मिल रहल है ना, मिल रहल है। आइ देखा हमरो पुतौया कि नहीं, हमरो पुतौया कि नहीं, हमरा कहाँ ओना करैया। आ जेहन कर्म केलहक तेहन फल मिल रहल है, भोगैत रहा, एहन भोगैत रहा, बात करैया। अच्छा ई सब कर्म के फल छियै ने। हमरा पुतहु मारलक तऽ हम के गलत कर्म केने छलियै जे हमरा पुतहु मारलकै। आय ठहरा, एक दिन तोरो साथ हेतऽ, जब तोरा पुतहु तोरा मारता ना तब तोरा से पूछबह। हाँ ठहरा तू ठहरा, नहीं तोरा पुतहु से मारि खेलबे तऽ हमरो नाम नहीं मनसुखा। कैसा खाना बना है जी? बढ़िया बना, बढ़िया बना है ना। आप ही के लेकर के हम मसाला उसाला पीस के निक जैसा देते हैं। ये मांस देते थे तरह जैसे लगता है। तो पेट भर करके खाइए और थोड़ा सा एक मुट्ठी बढ़िए। आप कितना छोटा होते जा रहे दिन पर दिन। बढ़ेंगे ना, आप खाएंगे तो लंबा हो जाएंगे। खलकड़ा बरदा बा, आराम से घर आ लग जते, बुझलिए। कहाँ गेलौ लाउ खाय लए? अरे बा, ई देखहक दुनू स्या बहू के जोटा जोटी कऽ कऽ जे खा रहल यऽ। एकर अथी ख्याल भेलै जे बुढ़बा भूखल दुखल है, एक बेर जाके बुढ़बो के खोजि लियै। आँय, आ दुनू खा रहल यऽ हफ हफ कऽ कऽ, बुझक ना। आ एते बाजि रहल छै, सुनै है एको रत्ती? सुनै छी की भेलन? की बात? अरे की बात, हम बाजब तऽ हमरा झगड़े भऽ जायत, झगड़े भऽ जायत, ताहि दुआरे हमरा बाजैके नहि जाय ओते। हमरो लाउ खाय लए, खाय लए लाउ, खा के हमहूँ बथानी पर। खाय लए? हाँ। हिनका कहाँ से दिए हम खाय लए? बुझ, हिनकर हिस्सा खाने पीना हमने बनेलियै। बुझ, हमर हिस्सा खाना पीना नहि बनलै। हाँ। हाँ, के ये के आइ घर के हम आदमी नहि? आदमी छथिन, लेकिन हम बुझली कि गांव तरफ गेलखिन तो हमरे केकरो घर से खा के अइतथिन। बुझा। ताहि दुआरे हम खाना पीना नहीं बनली हिनकर। हम दोसरे के चूल्हा सब निहारे लए जाइ छी, केकरा घर में की बनलै या खाय लए हमरा देख। अंगना में से कर जाइ छथिन ना। अरे ककरा अंगना गेलियै हम? हम गेल छलहुँ बथानी पर माल जाल के अपन सानी पानी लगा के एलहुँ हन। हाँ, आबै छलहुँ तऽ देखलियै मनसुखा भाई के ओकर पुतोहु मारै छलै, तऽ ओकरे ने कनी काल बैस गेलहुँ। हाँ, आ तकर बाद एलहुँ हन तऽ आ तब कहै छै यहाँ खाना नहि बनेलक। हाँ। देख छलै बस दुनू प्राणी खा लेली मिल कऽ। हाँ, कहै नहि छै बहे हर, हाँ, हर बहे बरत आ पाँच करा कुकुर से वाला पैर। हाँ, बाप रे बाप, जे खटै है दिन रात तका नूनो रोटी पर आफत कऽ देलक, आ जे देखक ना बैसारी में बैस के खाइया दालि भात तरकारी। बुझा, खाओ खाओ दुनू श्याम बहू, हमरा कोई मतलब नहीं है, कोई मतलब नहीं है, खाओ। अरे कहे नहीं जतऽ मुर्गा नहीं ततऽ परात नहीं। आय जाइ छी चौके पर किछु नाश्ता पानी कऽ लेब, पेट भरि लेब हमहूँ। राखि दितियै से ने कनि बाबू ले। तऽ अहाँ के राखि देलियै ये बाबू ले? हम तऽ हम तऽ देखै ले। देखै तू ले। कम हाथ के ले रखलाय। बाप अहाँ के तऽ अहाँ ध्यान रखू, हम बाप ना। रे बाप, एहन हम बुझलहुँ। कथी है? कथी है? फिर लड़े के विचार है किया? अहाँ के लड़े के यह विचार। चुपचाप रहू, हमरा से बकवास नहीं करो। कहलू किया? हाँ। बर्तन बासन कनि धो लेब। हम धो लेबै। हम्म हम्म धो लेब, गैस के पोछि लेब, कनि अंगनो घर बहारि लेब। की आबै छी हम कनि 2 मिनट कामहर तऽ घुमने देखने कथी कथी। कलुआ हम कऽ लेबै कोनो चीज। देख जाय के जाइया देख सन दऽ सब दिन हम ही करियै, एक दिन अहाँ नहि कर सकै छी बात कर। नहीं हमरा तऽ नहीं है। अबै छी तऽ सब काम भेल रहके चाही, बुझलियै ने? कहना हमरा बुते नहीं होत बात बोझे है के बुझ। सब दिन खाली हम ही काम काज करिए, हम ही छी घर के आदमी खाली, और कोई हेबे नहीं। हमरे पेट है, हमरे पेट में के लोटबे है, बुझ। चैन से कखन तो नहीं रह जाए। बामा वाली। हाँ रे पट्टी वाली, की करै छी यै? माथा कान झाड़े छै, बैठू ने। माथा कान झाड़े छै? अच्छा अच्छा बैठू। आउ कनि दुगो ढील हेर दै छी। गदैया गदैया की कहै आइये छी? आबै छी किएक नहि आब हमरा दूर हमरा जाउ। घर में? हमरा कहै छी अपना कहियो आबै छी हमरा घर अंगना में? ये की कहै छी, हम तऽ अपने बुढ़वा से परेशान रहै छी। किया, की बात भेल? ये एतऽ पर बैसल रहै छलै, गबर गबर सबके देखैत रहै छलै, के आबै है के जाइ है। अच्छा। बुझलियै? हम तऽ अपने दिन रात टेंशन से मरैत रहै छली है। आब तऽ नहि है, आब हमरा टेंशन नहीं है। कतऽ गेल बुढ़वा? भगा देलियै घरसँ। हाँ तऽ की करियै? मायके बुढ़वा के भगा देलियै? तऽ की करबै, नहि कमा खटा के देतै तऽ ओकरा खाली गजर गजर खिलेबै भरि दिन भरि राति। दूर जाउ, अहाँके सेहो हिम्मत है कि बुढ़वा के मारि पीट के घरसँ भगा देलियै। लेकिन की कहै छी ये बमा वाली, हमरो सेहा हाल। जखनी देखू तखनी बुढ़वा हमरा खाली घुरपेटैत रहै है। ई काम नहीं केली, ऊ नहीं केली, एना नहीं केली, ओना नहीं केली, चारू तरफ से दिमाग खराब करे, जहाँ से अबे तहाँ से माथा खराब कऽ देत ये। की कहै से बात छी? है, अहूँके हाँ। बुढ़वा तंग करैया? और नहीं तऽ की है। लेकिन अहाँ नहीं बड़ सुंदर घर दुआर बना लेलिए, बड़ सुंदर घर दुआर बना लेलिए। हमरा देखै छी अखन तक खोपड़ी वाला फूस के घर छै। की कहै छी, उ तऽ मौगी छियै चटक मार वाली तब न। आँय? लेकिन सही कहै छी, अहाँ बड़ चलाक मौगी छी। हाँ, केना हम नहीं चलाक रहतियै रह हाँ। तऽ हमर मनसा से कुछ होय वाला छलै हा? कुछ नहीं। रोड साइड में जे 7 कट्ठा जमीन छलै, हाँ, से जमीन खातिर हम बुढ़वा के कते दिन कहलियै कि बाबूजी बेच लेथिन, हाँ। बेच लेथिन, नहीं बेचे ला सुगबुगाइ छलै। अच्छा। तऽ एक दिन की केलियै? की? नशा वाला जे गोटी रहै है, हाँ। से खिला देलियै आ अंगूठा लगवा के जमीन बेच देलियै। हाँ। नशा वाला गोटी खा के अंगूठा लगवा के अहाँ जमीन बेच देलियै? हाँ, आ तब जमीन बेच लेलियै तऽ ई घर दुआर नथिया टीका अगरम बगरम सब चीज गड़बा लेलियै, बुझलियै? अहाँके घरमे तऽ कुकर नहि हैत, गैस चूल्हा नहीं है? कुछो नहीं हमरा घर में। हाँ? कुछो नहीं। फ्रिज तऽ नहीं हैत? कुछो नहीं। एलडी तऽ नहीं हैत? अहाँ घर में सब कुछ है? हमरा घर में एलसीडी है, फ्रिज है, पलंग है, कुकर है, 3 चूल्हिया गैस है, सबटा चीज आइए। दूर जाओ, हमरा कोन जन्म में होतै ई सब चीज? हमर घर में तऽ बेलगो बना है के नहीं कमाए है नहीं खटाए, तऽ हमरा कहाँ से ई सब चीज होइतै? ये हम अहाँके एगो बात कहै छी। की? अहूँके तऽ कते रोड साइड में जमीन जत्था सब है। से तऽ है। आँय? सबटा जमीन 3 बीघा है। 3 बीघा है ना? हाँ। ओ टोटली मरैया में जे रहै छी, एको रत्ती शोभा दै है? आँय? किएक नहि बुढ़बा के कुछ खिला पिला के आ मोती मारि लै छी आ जमीन बेचबा के अहूँ घर दुआर बना लेती रह। ये बम्मा वाली। आँय? बात अहाँ कोनो खराब तऽ नहि कहलियै। हम कहियो केकरो कोनो बात खराब नहि कहै छियै। नहि सेहा तऽ अते जमीन जथा भेला के बाद भी ओ टुटली मरैया में हम केना दुख काटै छियै यै? सएह गै दैया, तऽ। गै दैया, अगर हम जे दिमाग लगबियो तऽ हमरो कोठा सोफा माय गे my fridge washing machine TV सब कुछ भऽ सकै है नै? आँय, एक काम करै छी, सुनू ने, हम बुढ़वा के फुसला पन्या के सबटा जमीन जथा बेचबा देबै, खाली घरारी छोड़ि कऽ, आ सबटा जमीन जथा बेच कऽ नीक जकाँ 3 मंजिला 2 मंजिला मकान बना लेबै आ सबटा सामान हमहूँ खरीद लेबै। घरमे टीवी फ्रिज वाशिंग मशीन सब कुछ जे होइ है से, आ गर गहना से बना लेबै, आ कुछ पैसा अपन नैहरोमे दऽ एबै, कुछ बैंकमे राखि लेबै ताकि कहियो आगे जाके काम दिअ। आ बुढ़वा के खिलेबै आ खिला खिला के खाली चर्बी मोट करबै। आँय? सही हमहूँ तऽ कहै एनाही छियै केलियै यै। बुढ़वा के साथ। जीते जिंदगी ने सुख करब, मरला के बाद के भोगतै? हाँ, आँय? सब भोग तऽ जहाँ तऽ जिंदा रहबै तब तक, तब तक तऽ हमरा भोग कर लेबे के चाही। हाँ। अच्छा, आब हमरा दिमाग खुललै। कोनो तरीकासँ जमीन जथा बेचबा दै छियै आ तब कोठा सफा बहु गोर गहना सबटा हमहूँ बना लेबै, सबटा सपना पूरा करबै। हाँ, जाइ छी, कोइ ने कोइ दिमाग लगाबऽ पड़तै। घर के जे सुपत अन्न होइ छै ओहिके परतर करते होटल केबिन। आँय, साला के गेल छलहुँ चौक पर, समोसा आ छोला खेलहुँ, पेटो नहि भरल, लिट्टी खेलहुँ, पेटो नहि भरल, मन छुछुआले रहि गेल, मन छुछुआले रहि गेल। आइ की बात बाबूजी बाबूजी करे ला अयलहुँ? कहलियनि खाना लऽ के एलियै, खा लिअथिन ने। खाना लऽ के? हाँ। अहाँ तऽ कहलियै खाना सधि गेलै, हम दिन स्याह बहु खा लेलहुँ, आब तऽ खाना हेबे नहि, खतम भऽ सधि गेलै। गेल छलै, लेकिन हिनका खातिर हम बनेलियै। हाँ तोरी भाई, अखन कतऽ से चाँद शुरू उगलै हमरा खातिर ई खाना बना के आयल? आँय? बाबूजी। केम्हर से आइ सूरज उगलै ये जे आइ हमरा खातिर खाना बना के एलहुँ? देखथिन, एते किया हमरा बात के बुरा मानि लै छथिन? आँय, ई हमरा घर के खुट्टा भेलखिन, अगर हिनका देखभाल नहि करबै तऽ फिर हमर घर कोना चलतै? लथुन, खा लेथुन, नहि खिसियाथुन। खा जे लेना, बात हम भेलै की से खिसियाब? अहाँ सबके भलाइए के लिए हम खिसियाइ छी, भलाइए के लिए। आँय? ओ तऽ हम बुझै छियै बाबूजी, बुझै छी। कखनो सब हम बात। बुरा सोचै छी अहाँ आरके लिए? नहि, से तऽ नहि, नहि सोचै छक बाबू। अरे एगो खरो हो या बात बन से आनै छी तऽ अहाँ आरके चूल्हा नंग दै छी। से तऽ कहै छी दुख कतऽ काटतै हमर बेटी पुतोह, कतऽ दुख काटत? हाँ। ल आ तब हमरा खेनाइ पिनाइ पर अहाँ मुँहमे जाबी लगा दै छी। आँय? कहलियै ने बाबूजी। की? एगो बात कहियौन। अरे की कहै छी, कहू ने। सबके देखै छियै कते नीक घर दुहारि सब बनेलकै, कतऽ से कते आगे से आगे तरक्की लोक सब करै है, लेकिन अपना सबके वएह अभी तक झोपड़ी वाला घर छै, वएह सिलौटी पर मे मसाला घसै छी, वएह चूल्हा पर मे धुकुर धुआँ करै छी। तऽ हमर विचार छलै कि अपनो जे किछु होइतै, घर दुआर जे बनतै, सब कुछ लीती। अरे उ बात तऽ अपना सैया के कहबै ने, सैया के कहबै से नहि कमा खटा के बिल्कुल। करत। ई बेलगोबना के कतऽ से कहियै कमाई से हम कहियै? आँय, बुझतुन तऽ। बाप कहिया कमेतै? अखन छी अहाँ दू प्राणी, काल्हि भेने जाकऽ धिया पुता हैत भगवान के कृपासँ, तऽ कतऽ से परवस्ती करबै अहाँ? आँय? हमर कहऽ के मतलब छलै, बम्मापुर वाले के चिन्है छथिन ने, बम्मा वाली की? हाँ हाँ, मनसुखा के पुतोहु। देखै छथिन? हम चिन्हबै कहूँ नहि। हुनकर घर दुआर कते नीक छै, ओकरा घर में कोनो चीज के कमी नहीं, कोनो चीज के नहीं। टीवी रे, गैस रे, मसाला पीसे वाला मशीन रे, फ्रिज रे, एसी रे, सब कुछ छै। दू महला घर से छै। आय बुझथुन तऽ कतऽ से केने है? सतकठवा वाला जमीन रहे। कतऽ से केने है? केने है अपन, केने है दोसर के सियंता खराब। हाँ जी, सतकठवा वाला जमीन रहे ओकर रोड साइड में, से बेच के सबटा घर दुआर सब सामान खरीदलकै, बनेलकै सोनेलकै। है तऽ अहाँके कहै के मतलब की या? की या अहाँके कहै के मतलब? कहऽ के मतलब तऽ बस इएह है, जे सुख विलास लोक करतै से जीते जिंदगी न करतै। मरला के बाद के देखऽ गेलै कि की भेलै नहि भेलै, जमीन जथा कतऽ गेलै नहि गेलै, है कि नहि? हाँ, सहिए अखन कहै छै बड़ बाबू। दुख काटै छी ने अहाँ दुनू श्याम बाबू, और बड़ नहि दुख तऽ काटै की, छी। तऽ कते दुखे दुख काटै कटनाइ छी। भेलै बाबूजी, सौंसे अमर चुअै छै, अमर चुअै छै। हमरा जेका दुख कोइ काटै है? एते दुख काटि काटि के हम रहै छी। तऽ ताहि दुआरे हिनका की कहै छलियनि हम? कथी? जकरा नहि कुछ रहै से ने दुख काटै है, आ जब हमरा सब कुछ यऽ तब हम किया दुख काटू? आइ बाबूजी, इएह कहथुन तऽ। है खोल के बताब कि नहि बताब, कथी कहै लए चाहै छी अहाँ? लपझा लपझा के, लपझा लपझा के केने या। जब खोल के पूछै छथिन तऽ हम हिनका कहऽ लए चाहै छियै कि 3 बीघा में से 1 बीघा जमीन जथा बेच दौथ आ घर दुआर नीक जकाँ बना लेबै। टीवी रे, कथी कहै, फ्रिज रे, अथी कथी कहै एकरा, एसी रे, सबटा वाशिंग मशीन रे, मसाला पीसऽ वाला रे, सबटा लऽ लेबै। घर दुआर नीक जे बनतै ओहिमे सब कुछ हम लऽ लेबै। अपन गर गहरा, हौसली, मंगलसूत्र, कान के झुमका, पायल सबटा बना लेबै। नहि यौ, तब सहिए कते नीक लगतै, तब सबटा सुखे सुख हमरा रहतै। तब बटन टुपबै, बस खाना बनि जेतै, बटन टुपबै, मसाला पिसा जेतै, बटन टुपबै, खा अथी कपड़ा धुआ जेतै, आँय, बटन टुपबै, हवा में सुति रहबै, है कि सहिए नहीं? बाबू। आ हिनको रूम में एसी लग, मतलब एसी लगा देबन बाबूजी, बुझलखिन? जब सब कुछ यऽ तऽ हम किया दुख काटू, कहथिन तऽ। भगला कि नहि भगला ये बस के? भगला तू सब कि नहि? हैं? की चाहे छै? जर जमीन बेच के तोरा सब सियंता पूरा कर दिया? हाँ, हमर मन तऽ बस इएह छलै हन कि कुछ जमीन बेच कऽ घर दुआर नीकसँ बनैती, सब सामान लीती। कैला हम गरीब जी का जिंदगी जीव, कैला एते दुख काटू, बुझलखिन? बड़ा अहाँ दुख काटै छी ने, खेनाइ पर दिक्कत यऽ अहाँके? नहि, खेनाइ पिनाइ पर दिक्कत यऽ? अरे हमरा देखै छियै, खेती करै छी, अपन उपजा के अन्न राखै छी घरमे, तऽ सालो भरि एकदम था था कऽ के खाइ छी। आँय, तब कथी के दिक्कत है अहाँके? एगो भाई रहि गेलै घर घर बनबै के। अरे से अहाँके कमेतै घर अपन बनेतै अपन आगे। हिनका की लगे ई बेलगो बना कहिया कमेतै? कोन काम के बेलगो बना है? आँय, नहीं कथी कहे, ने कोनो सीमेंट के पर उठा सके ना कुछो कर सके, तऽ कथी से कमेतै? आ, बात करैया, एगो बात कान खोल के सुन लिया। कथी? अरे जमीन जथा जे छै विपद के आहार छै, दुख के आहार छै, ओकरा लोग बेच के आ हम सुख करी, सुख करी, आँय? ओ शौक सेहनता पूरा करी, हम किनो नहि कऽ सकै छी। तहन कि हिनकर कहऽ के मतलब छै कि जमीन जथा नहि बेचतथिन? नहि। हाँ, नहि, हम नहि बेच सकै छी। अरे जमीन जथा हम आइ तारीख बेचब नहि आ नहि बेचे देब अहाँके, बुझलहुँ कि नहि बुझलहुँ? अरे बड़ विपद कोनो रहतै तकर बाद जमीन जथा बेचल जाइ है कर। आ ई नहि, हमरा सुख करे के या राज करे के या दोसर के देखांस करे के या हम घर घरारी बनाब अपन जमीन जथा बेच के, ई कन ई कतऽ से कानून एला है? भागला कि नहि भागला? ई अपना बात पर रहथिन आ हमहूँ अपना बात पर टिकल रहबै। जब घी सीधी उंगली से नहीं निकले ना तो उंगली के टेढ़ा कर लेबाक चाही, टेढ़ा। चलो ये बात करे ला आयल छल, बात करे ला कहे नहीं है, जैसा संगत वैसा रंगत, जैसा अन्न तैसा मन। हैं? ये बमापुर वाली नंग जाके आउ किदन कहाँ सीख लेलखन ओकरा नंग बैठ कऽ आर्थिक के नहीं या आइए तऽ हम बमोपुर वाली के बता दै छियै, जाइ छियै बमापुर वाली नंग आ तेहन बात ने टिकेले गप कहबै कि बस सोझे छुलकि के लगती। आइ तारीख के बाद हमरा पुतोह के कुछ सिखेबे नहीं करत। बात करैया चौरा पट्टी वाली, जेनाही अहाँ जमीन के कहलिए 5 लाख रुपया, तेनते हम बैंक से निकाल के 5 लाख रुपया अहाँ के दे रहल छी। अच्छा, ला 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 ला, पकड़ू ना। आ हमरा जमीन के कागज पत्र दे दिअ। ई लिअ, ई लिअ जमीन के कागज, में सारा कागज यऽ। सारा कागज तऽ है। हाँ। आ बुढ़वा से जे कहलिए अंगूठा लगेबै से कहिया लगेबै अहाँ? आ रजिस्ट्री कहिया करबै बर? अहाँ चिंता किया करै छी, कनिको घबराउ नहि। अरे बुढ़वा से अंगूठो लगतै कागज पर आ रजिस्ट्री सेहो होत, बुझलियै ने? ओनाहि तो बुढ़वा खा कऽ गेल होतै सुतै ला, आ सुतले में गला जाइत कऽ मारि देबै, अंगूठा कागज पर लगवा देबै। अरो तुरी के ई मौगी जनैते चाहलकै तनैते ई कऽ रहल यऽ। आँय, ई चाहै छलै मौगी से जमीन जथा बेच के अपन सिहनता पूरा करी, आ से देखक बमापुर वाली नंग आबि के जमीन के बात कर रहल यऽ आ कहै है बुढ़बा ओना नहि देतै औंठा तऽ ओकरा गला जाइत के औंठा हम लऽ लेबै। आँय गे मौगी गे, तू चलबे डाले डाले तऽ हम चलबो पाते पाते, तू जतऽ तक चलबे चल चल, तोरा हाथ हम ओना नहि लागे वाला छियौ, ओना नहि लागे वाला छियौ, कियाकि कच्चा गोटी हम नहि खेलने छियै, पक्का गोटी खेलने छियै, पक्का गोटी। ये जाओ ना, कागज के संभाल के रखो ना अहाँ। आ हमहूँ अहाँ से एगो बात पूछै छी। कथी आब? कहली कि उ जमीन पर कुछ उपजा कर सकलिए कि नहीं, घर दुआर बना सकलिए कि नहीं? हाँ ये ओहि जमीन पर अहाँ किछु कऽ सकै छी, ओहि जमीन पर चाहे उपजा बाड़ी करू चाहे घर बनाउ कुछ करू। ओहि जमीन के बदले अहाँ से 5 लाख रुपया हम ले लिअ ना, तऽ ओ जमीन आब अहाँ के भेल, जे मन होत से करू, ठीक छै? आ हम जा काल्हि रहल छी। रजिस्ट्री कखनी करवेबा? अरे ओहो भऽ जेतै, ओहो भऽ जेतै, चिंता किया करै छी? नहीं बुढ़वा करतै रजिस्ट्री तऽ ओकर बेटा है ना। मामा बाली घबराउ नहीं, बाबू नहीं करते तो हम करब रजिस्ट्री। हाँ, किया कि इहो तऽ हुनके बेटा छथिन। अहाँ सब बजै छियै तऽ अहाँ सबके बात पर हम विश्वास करै छी। एना देखियौ आइ के युग में केकरो पर विश्वास कैल नहि जाइ है। भरोसा रखू, हाँ, भरोसा रखू। हाँ जा रहल छी हम, आ कागज लऽ कऽ आबि जायब कि अंगूठा लै ला, ठीक छै? ठीक है, जाउ। चलू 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 तऽ। जियो ना दोस्त छी, 10 लाख के जमीन 5 लाख में तोरा से ले लेलियो। आराम से चलू, आराम से, नुका को धड़फड़ा के नहीं। कहीं कत जा रहल छी। आइ बुढ़बा के कहानी खत्म हमरा करे के छै, बुझलिए ना? कियाकि जब तक ई रहते ना तब तक हमरा कुछो भोग विलास नहीं होत। एहि बुढ़बा के मारला के बाद सबटा बाजी अपने हाथ में छै। बाबू ककरा गोबे की आयल जिंदगी भर जियला, आँय के जना जुग रहे है, आइ निकालि तऽ सब मरबे करे है। और बुढ़बा से तो पहले हमरा अपने आप डर होय है कि कहीं हम न मर जाओ, 20 गो बीमारी हमरे धैने है। आँय देखली ना 3 बेर राति में हमरा छिका गेल, छींक या तऽ नीके होई या तऽ खराबे होई। हमरा मारे के इच्छा नहीं होई है। अहाँ के थकुच तऽ बेसी बजली तऽ अहाँ के थकुच देब। सीधा एके बेर में अटैक कर देबै की हाँ बुझली ना हमर बात? बुझलिए। 1 से लऽ कऽ 3 तक गिनब आ तब अटैक। ओके? कते नींद से सुतला बुढ़वा, सुति रह, आखिरी नींद हो तोहर, सुति रह, सुति रह, सुति रह, थकुच तऽ देब, रुक, 1 2 2, अहाँ जेबै कि हम? अहाँ जाउ ने, शुद्ध भऽ जेतै, शुद्ध। छोड़ू, अहाँके हिम्मत नहि हुआ तऽ अहाँ कहूँ छोड़ि देबै, हमही मारबै। 1 कहू ने, 1 2 2 3, जा। पूर्व सरपटाई कहाँ है? गे माय गे, हाँ यो, हाँ बुढ़वा कहाँ छै? कहाँ गेलै सब किया ने? गदा गदा, हेलो, बुढ़वा नहि छै, ई सब ने कोर हाल ने छै। वाह वाह, यो कहीं बुढ़वा बुझ तऽ नहि गेलै? अहाँ तऽ कहि तऽ नहि देलियै। हम नहि कहलियै। नहि कहलियै तब बुढ़वा कतऽ गेलै? गदा गदा, बुढ़वा कतऽ गेलै? गे मगी, तू चल डाले डाले, तऽ हम चलै छियै पाते पाते। तू जन्ना चलबे तन्ना चल। हाँ, ये तऽ हम तोरा सबके भकमच्छर छोड़बै छियौ। यो हमर सबटा प्लान चौपट भऽ गेल। केना की करियै यौ? आइ 5 लाख रुपया लऽ कऽ अइलै, अगर बुढ़वा के अंगूठा नहि दिएबै, रजिस्ट्री नहि करेबै, तऽ ओ तऽ हमरा से 5 लाख रुपया लऽ कऽ चलि जेतै। हे भगवान, सारा किया कराय पानी फिर गेल। की करू हम आब? की करू गदिया के? केहन बात हम केलियै? के ई बुढ़वा गेलै तऽ गेलै कतऽ? आँय, कतऽ गेलै? हाँ, मन तो करे हो, मन तो करे हो कि सामने से जाकर मार दू, छाती में छुरा घोंप दू। चौरापट्टी वाली, एक कागज पर अंगूठा लगवा दियो। जा, बुढ़वा मिले है ना कागज पर अंगूठा लगवाबै छी अहाँ। बुढ़वा नहीं मिले है तो या की हम करू अहाँ के? बुढ़वा नहीं मिले है? नहीं, ये सही में बुढ़वा नहीं मिले है, पता नहीं कतऽ चल गेलै। हमरा 5 लाख रुपया दिया। लगवा देब ना, लगवा देब ना, हम धरफड़ाइले छी। ये केना नहीं धरफड़ेबै? ये एक दू रकम थोड़ी है, 5 लाख रुपया के बात है। हाँ हाँ, तो हम वहाँ के हाथ में जमीन का पेपर देने छी। अगर बुढ़वा नहीं हम मिले तो बुढ़वा के बेटा है ना, और फिर रजिस्ट्री ये है। कथ रजिस्ट्री आ यहाँ अंगूठा लगेते? बुढ़वा के मरला के बाद तो यहाँ ना लगेते। बुढ़वा के मार देबे, कभी बुढ़वा मर गेलै, बुढ़वा के मरला के बाद तो सब धन बेटे के होइ छै। आ ये अहाँ बुढ़वा के मार देबै? अहाँ के किया दया आबै है? अहाँ के दादाजी है, दादा है, कनी कहू ना, झूठो के दया आबै है एकरा। अहाँ जाउ जाउ, बात भैया, बात भैया। बाद में नहीं, हमरा पहले अंगूठा लगवाओ कागज पर। ये अहाँ के सब कुछ भऽ जात, अहाँ के अंगूठो लगत, रजिस्ट्रियो होते, सब कुछ होते ये। हमरा दिए जाओ। बाप रे बाप, आब गियर की जवाब दै छियै? ठुनका से ठोर फोड़ देबो, ठुनका से ठोर फोड़ देबो। तोरा बाप ला आही आबै, हाँ आही आबै बाप ला। हैं, मन त कर तोरा पे धसा दू से तोरे बात बेसी बज। हम तो सोचे छी गदैया गई। ए, पैसा लाओ, हमरा पैसा दिया, हम जाओ घर। पाइ लाओ, 5 लाख रुपया। ये दै छी ना, रुकू ना अहाँ। कैला पैसा देब हम अहाँके? अहाँके जमीन लिखब तऽ लिखब, लेकिन ई बुढ़वा कतऽ गेलै? कतऽ गै, कहाँ गेलै? मन तऽ करे थकच दू मुड़ी के ईंटा लग, लेकिन गेलै तऽ गेलै कतऽ? ई बुढ़वा कतऽ गेलै? सबटा वाह। प्लान कऽ देलक। वाह गे मौगी वाह, एक नंबर तू छटुक मौगी छै, एक नंबर लोभी मौगी छै तू, एक नंबर के परचट्टी मौगी छै तू। आँय, हमरा पहिले से पता छै, पहिले से पता छै कि तू एक न एक दिन तू हमरा कंठ चापि कऽ मारि देबे आ सबटा जमीन के तू बेच बिकिन के एकदम शौक सियंता पूरा करबे। हमरा पहिले पता ई छै। बात बुढ़वा केना बुझलकै कि हम कंठ चापि के मारि देबै? आँय, हम तऽ कहबो नहि केलियै यौ। अहाँ कहली बुढ़वा के? हम नहीं कहलिए। तऽ बुढ़वा केना बुझलकै? हम कंठ क्या चापि के केना मारि देबै? बुझलियै? तोरी बहिनी, हम केना बुझलियै? हमरे तू पूछे चाहे, हम केना बुझलियै? आँय गे, तू जे बम्मापुर वाली नंग बाजि रहल छलै, 5 लाख रुपया दिया, ई जमीन के कागज लिया, आ बुढ़वा से औंठा लै के बात रहतै तऽ हम ओकरा ठोटी दाबि के मारि देबै। आँय आँय, से तू बाजबे? बुढ़वा तखने सुनि गेलै। हो बाप रे, तब तऽ हमर किए करायब पानी फिर गेल। ई तऽ बुढ़वा ओकरे घरे सुनि लेने है। हे भगवान, अब की होत? हाय, अहाँ केहन छी, केहन छी? इएह हमरा पुतोह के सिखबै लए गेल छलहुँ, इएह सिखबै छलियै ये? आँय, से जमीन जब जथा सब बिकिन लिअ, बुढ़वा के मारि दियौ आ सबटा अहाँ हम जमीन जथा कुछ बेच अहाँ लिअ। सबके गीत सुनला नहीं एलियै तऽ हमरा पाइ दिअ, 5 लाख रुपया जल्दी निकालू पैसा। रे गाना मनसा, गाबै दऽ दही ना छथिन पैसा, अभी। दऽ दही ना। ई साला हमरा ने गीत सुने के अहाँ सबके करे है, हमरा पैसा से मतलब है, ला पैसा। हाथ में आयल पैसा हमरा निकलि रहल है हाथ से। गई दैया गई, सबटा बुढ़वा के कारण। मौगी के गे तू चलबे डाले डाले तऽ हम चलबो पाते पाते। तू कतऽ तक चलै छै गे? जब तक जित्ता जिंदगी रहतौ, हमर समांग रहतौ, जब तक घंट में प्राण रहतौ, तब तक तोरा कन्नो नहीं हम बेचे देबो। लिअ अपन कागज पत्तर। किन्नो नहीं बेचे देबो जर जमीन। की पैसा दऽ दू न, आइ ने काल्हि अहाँके जमीन कऽ देब नामसँ। ये अहाँ बड़ चतुर, हम बड़ बुड़बक। 5 लाख रुपया अहाँके दे दू आ नहीं अभी जमीन पर कुछ होइला ना कुछ, अहाँ हमरा चतुर बना। चुप रहू, जा। निकल, निकलू करैया। आ तू सरवा, तू केहन भऽ गेलै? तू केहन भऽ गेलै? अपना कमाइ से तऽ एगो शर्टो पेंट तक नहि लेला, एगो कच्छो नहि लेला। आँय, आ जते दिन तक हम तोरा ई सब हमरे कमाइ से ई सब हो। आँय, एगो गाँव में तू कच्छा पहिरै छै, सेहो हमरे कमाइ से हो। आ तब तू चाले बाप के मारि दिए आ जमीन जता बेच के अपन बहू के शौक सेंधा पूरा करी। आँय, रे रे केहन कुपातर भऽ गेलै वंश कुलहर, हरा शंख कहाँ के, सड़ल टमाटर के गलल बिया। तोरा जते गारि देबो तते कम रहतो, तते कम रहतो। कहीं के नहीं तो गदैया। आइए आइए, साउस ससुर एक माय बाप दाखिल होइ छै आ तै साउस ससुर के हम मारे ला चाहलिए आ ओकरा मारि के यहाँ जमीन जथा बेचे ला चाहलिए आ उ बेच के अहाँ शौक मनोरथ पूरा करबै, शौक सेहन्ता पूरा करबै। छी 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 छी, केहन घिनौना वाला काज केलु ये बाबू, केहन घिनौना वाला बाबू, काज केलु। माफ कर दे बाबू, माफ कर दे बाबू। हे माफ तोरा की करियो रे? जे की गलती करियो भेलै तोरा से माफ? माफ कर दे बाबू। बाबूजी, हमरा एहि घर में नहीं रहे के या। नहीं बाबूजी, हम जाइ छी सिमरिया में, कार्तिक मास आवे है ना, भरि गांव के लोग सब मास करे ला सिमरिया जाए, ओकरे आर के साथे जायब आ ओतै 1 महीना हम मास करब। अगर जिंदा रहलू तो आबि जायब घर, अगर नहीं जिंदा रहलू तो ओनिये तहा नहीं भसिया बाबूजी, करै। एहन बात नहीं करती, माफ कर देती हमरा दुनू प्राणी के। माफ कर दे बाबूजी, माफ कर देती। नहीं, यहाँ सब जमीने जता बेच नहीं, बेच के नहीं, खाओ। नहीं बाबूजी, आब नहीं नहीं। बाबूजी। खूब खाओ, नीक नुकुत खाओ, हौसली कराओ, टीवी लगाओ, एसी लगाओ, बिल्डिंग पिटाओ, जमीन जता सब जते बेचबो तते बढ़िया हमरा रहत। दिमाग में अहाँ तो ई बात कहियो से नहीं रहे। जखने बमापुर वाली एलै तखने हमरा दिमाग में ई बात सब भरि देला, हमरा मन में सब बात कहियो नहीं आयल रहे। ओ तऽ ओकरा बहकावा में आबि कऽ हमे एना एना करि देलियै। तें ने कहै छी, अरे जैसा संगत वैसा रंगत, जैसा वन वैसा मन। अहाँ नीक के साथ देने रहितियै तऽ आइ नीक ज्ञान सिखतियै, नीक संस्कार सिखतियै। आइ खराब के साथ देलियै तऽ खराब बोली विचार अहाँके सिखेलक ना? सही कहै छथिन। सिखेलक कि नहि? सही कहै अरे छथिन। जमीन जथा बेर बेगरता के चीज छै। अहाँके ओहन मर मर्जेंसी या तब जमीन जथा बेचू, जन कोनो रास्ता नहीं है, सब रास्ता बंद है, तब जर जमीन बेचू। आ शौक सियंता करे ला नहीं ठीक जर है जमीन बाबूजी, बेचू। आइ के बाद एहन गलती नहीं होते, नहीं होते एहन नहीं गलती। नहीं हेतै? नहीं। तऽ ठीक छै बाबूजी, गलती अहाँ तऽ सुधरि गेलहुँ, लेकिन दर्शको बंधु के सुधारि दियौ, हुनको सबके समझा दियौ कि एहन गलती नहीं करतै। ठीक छै दर्शक बंधु, अब अहाँ सब की देखै छी? आँय, सही तऽ कहलखिन हँ बाबू हमर, जेहन गलती हम करै छलहुँ ने ओहन गलती अहाँ सब कहियो नहि करब। और सबसे पहले बात, दोसर के बात तऽ कहियो नहि सुनब। दोसर के बात जे सुनब तऽ घर बर्बादे होत, घर फूटे जात, कहियो सम्मिलित परिवार नहि रहत। एहन में खाना कचरी न भऽ जाय है। और ओनाहितो तो दोसर के बहकावा में आबि कऽ कते बड़का बड़का हम सपना देखऽ लगली, जे कि हमरा कहियो नहि करैके चाही, कहियो नहि करैके चाही। जतबे रहै जहना रहै ओहना में रहऽके चाही। आँय, आ जमीन बेच हम चललियै। अरे जड़ जमीन होइ छै बेर बेगरता के चीज, आ तकरे हम चाहली बेच दो। हम जे गलती केलहुँ से केलहुँ, लेकिन अहाँ सब ई गलती कहियो नहि करब, कहियो नहि, हाथ जोड़ि कऽ कहै छी।